लोहा के साया काठ के सारी, लोहा के साया काठ के सारी, आ पानी के चोली सिया देव फूलो जी, पानी के चोली सिया दे, पानी के पेट खाओ की चोली के बेटी सिया। बेटा सब हमें जब देख के पानी के चोली सिबे है, देह में आग लगे है तहर कर जाए। केहन आदमी है जेना मनुख गंध लगे एकरा। हमरा घर में मन को गंध लगतै, हमरा घर में मेहमान अबै त ओकरा छाती फटै है सबके। केहन केहन मेहमान अबै है फूल आइ काल्हि आगि लगै है देह में। रे साँझ में मेहमान अबै है आ राति बीतेला भोरे भोरे मेहमान गाय। हाँ तो देखबे कर छी हम नहीं क्या कहते सती सावित्री है भाई ये जने तो चक्कर चले है। ए, मुँह में मच्छर, मुँह में मच्छर। सुन हाँ। हमरा एकरा डरे नहीं है झगड़ा करे। भाई ये जने चल हम पेड़ बजाय छी। सब करम कर लई आ कहे दोसर छी। सबटा करम क क त मुंह लगबै छै। हाँ कैला नहीं जाओ। जखने घर में एली त हर हर खटखट करे लागल। रास्ता में कुत्ता भोंकते रहे आदमी थोड़ी सुन। हाँ, अथी अब चले भैंसी बजा। पारा चलते रहे तो भैंसी पारा ही। हाँ हाँ मुँह चीर रही है, मच्छर घुस जातो, जो जो मच्छर जे जे हगल मच्छर हगल घुस जातो। घर बनवा के औकात नहीं आ बढ़िया बढ़िया जे है से कुरकुरे मुरमुरे चले। हाँ नहीं तो एकर कमाई खाइ छी। ए हमर कमाई तो कैला खेबा। आ जाओ त से कने के कमाई खाइ छी, घर हमर नहीं पजर खसवा भैंस रवे बना हमर मुंह धक ने चीर देलियै हम कनपट्टा के जड़ में एक थप्पड़ लगेबै। केकरा थप्पड़ मारै छियै? आइ के भैया के केकरा लगेबै? भेल कथी है? हमरा जे कचौली सियाइ द रे आ हमरा घर में कोनो मेहमान अबै त देह में आगि लगै खलबल्ली होय है तो। हौ, ओकरा बात पर कैला उड़ै छियै? उ तऽ हेबे बहु बात वाला, ओकरा ए। बात लाई टेंशन ले। तो हम छोड़ देबै से बहु बात वाला है त हमहू देखा देबै लीला एक दिना। हमहू देखै छी भाई अबै त गेट जे ढोक लै है, हमहू देखै छी नहीं देखै छी सब बात नहीं। तऽ अबै तब ना करब ओकरो मेजमान के छोड़ के कैला। दीदी रूपचंद केना खुश छै? रह, खुश रह। केना छै हाल समाचार? बड़ नीक। बहुते दिन के बाद एले रहो। ए पढ़ाई लिखाई रहे ना तो सब चीज देखे पड़ी ना। हाँ हाँ घर के सो काम बात है। काज बाबू अकेले कते करते, हमहूँ लागल रहे छी सब जना। हाँ हाँ एने सुन ना तो चल ना आइ हमरे घरे खाइ ले। ए भेले दीदी नहीं कोनो बात, ए, दीदी से भेंट करला बहुत दिन भगा छले। बाप रे आइ रहो दीदी छी, हम दीदी नहीं छियौ। ए केना तू हम बजै छै गे? एबो दुनू ने गोरे के तऽ इहे अथी में भेलै बियाह नहीं से ए, बता। एबो साँझ में, साँझ में एबो तोरो घर एबो, केला टेंशन लै छै? आ कहि देलियौ नहीं एलै तऽ हम नहीं बोलबै। ए एबो गे। आ दीदियो के कहिया आबै ले हम- बुझलियै? हम दुनू हम कनी एबो। खेत जाइ छी। दीदी केना छै? जमाई गोर का आदमी घर के गोर लगलै या गई साड़ी से चलो झपियाल त कहलिए त गोर एहनो के लगे है ना, उघारे के कोन जरूरी है? निर्लज्जा बेलज्जा कहि का कैला बजै छै ना दीदी? कैला बजै छै? संस्कार नहीं है कनको। संस्कार कते बना तो दीदी छै, तू हम कहाँ गोर छुलियो, कहाँ कतू केलियो? हां त संस्कार छौ पहिले कनको तोरा साड़ी उघार के आदमी गोर लगलकै। कहाँ है हमर दीदी? कहाँ है? मर गेलो। हैं? मर गेलो। हमर दीदी मर गेलै? हां खोज न कतौ होतो। दीदी ओए! हैं? हमर घर है हमर हिस्सा के ओमे दीदी कथी करतै? ए तोर होइए? हाँ। अब तैया से हम बहुत दिन भ गेलै। दीदी गए दीदी ई कहाँ भेट गए? गेलै दीदी। ए, त गई मरले त हमरा बाप के खबर रहती करने ना। ए सनका बता हम पीत में कहलियो गेलो नि मार पदर दुनु परानी। ए, त ओते तोरा केला पीत ल रे हो गए? हमरा पीत नहीं लहरतै, जो अपन काम कर। बड़ा गर्मी आल बुझाइ छै दीदी। गर्मी एते नहि तेहन तऽ आ गे? दीदी नहि छै। जीजा कथू कहलकौ गा? हमरा कहलक जीजा तू कथू रे? कोनो सार के हम बत्ती जगह फाड़ देबै। तोहर दीदी कहलकौ जो फाड़ गता। ने ओइ सार जीजा के कहलिए फाड़ देती। जो ना अपन जीजा के आ दीदी के फाड़ ग ना। हेतै। उहे सब कहलकौ बात हमरा। ई, बात कहै कहाँ दू। भूखो लागि गेल आब दीदी कखनी एखनी देती। आ दीदी दीदी गए कथू रे? भूख लागल आ कनी खाय ला जे द दीते हमरा अपने दीदी में से द देबे। कथी? कहलियो हमरा दीदी के खाय ला बनल है ना ओहि में से काटि देने कनी। तोरा बाप के जान केना बजै छै कि हमरा बाबू के जान रहते तऽ हमरा घरे रहते ना। तऽ कैला दियौ काटि के खाय ला कि अपने काटि के खेबै? हमरा कहू तोर दीदी कोनो काम कऽ दे हौ, हमर घर में गेस्ट आबै तऽ कोनो काम कऽ दी हौ। तऽ मिल बाँटि के नहि रहै छी दुनू कोइ? नहि तोहर दीदी के देह में आगि लागल रहै एनी टाइम। जरो जेतै ओना में गाय। अब तू जानना तोहर दीदी छौ, हमरा भगवान हाथ हाथ में कोरी फुटा देने, हमरा नहीं होए दिया। अरे तोरी के सोझे बुझाए पारा गरम। ठीक है अपने से जाइ छी खा लेला। ओ चिन्ह न जान आ दीदी दीदी करी हब कहे नहि चिन्ह जाना मौसी मौसी करे मौसा कहे लेकिन हम मौसी कहै छी से पैरी हमरा भाई नहि कहब अपन से ओकरा से हम भाई बनाए बकरा तो हमरा तो सार हेबे त कैला का जीजा का मुंह से कहे हेबे तो हमरा भाई तीन तीन टा भाई हब आ ओकर मुचरा के हम भाई बनवा लागी कहलकै जे जीजा हाँ। करे टॉयलेट ही है नहीं है ई है करबा हां आगू कोना तो बड़ी जोर से लागल है। तार कही के मारब केनहरी तो बतेबो न करे छा ओमर ओमर उमर हां जाओ ना जाई टॉयलेट में जी हां हां देखा तोर दीदी अभी हां आ, दीदी आ, जीजा हो हमर तो झाड़ा पेशाब दुनू तेज कर देना है कहीं को समझ में नहीं आवे है हे ता टॉयलेट करे छिए ता ए हमरा मर्द दुनू परेशान करे है तो तू एके टाइम लागल छा रोड पर जो ना रे बाप के जिम्मेदारी होता तो टॉयलेट में हगतै मुततै हे छोटका जीजा कहै छियै हे जल्दी खोल छौड़ा नहीं सुनै छी तू रुक ना गे हम जाऊ चौरी में ए देखबे जा ना तार भगला कि ना हे जीजा ओकरा टाइम लगतो एक घंटा केना तू कर छी? ए, जीजा हे गोर लगै छै जीजा हे तार हम टॉयलेट अबै छिए एक घंटा के बाद निकलै छिए हे पेंट में भऽ जेतै जीजा बात बुझ ना रे पानी में कह लेना नहीं तो जो ना चौरी में पानी ल ले बोतल में ए, जीजा कनी खोल ना ए, नहीं भेला बाप रे बा एतऽ बैठल रह अपना सब ओ गीत गाओ ना। एकटा बात कह कोन गीत पानी वाला तखन नहि गबै छलै पानी के चोली सिलाई दे बलम जी। हां जीजा हो गावा तोरा बड़ नीक गला हाँ आ पानी के नहीं हाँ गेट पर से हटो हम टॉयलेट जेबै हम टॉयलेटे करे ला बैसल छी तऽ कखनी करबै हमरा अभी लागल है, जोर से हटू तऽ ना लागतै तब ने करबै है लागतै तऽ हम रुकल रहब, हमरा भइए जेतै ओना हाँ तऽ हम भइयो तऽ जेतै बैसल तऽ जाय अपन घर में खलिया खुन दीदी कऽ करा जाय बोतल लाबि दिअ बोतल रे तू बेसी बजै छै नहीं कहलियो ओतना नहीं होतो जगह अरे दीदी हटू जल्दी हमरा नहीं सनका दीदी है लाइन में बैठल ओकरा लगतै तब जेतै टॉयलेट करतै तब हम जेबै तब रूपचंद जेतै तब अभी आ जा गे माय गे बड़ी जोर से टॉयलेट लागल हटू ना ना हमरा करै छी लागतै कनी देर में हे, हाँ, लोहा के साया काठ के साया हटू ना। ए, लाज नहीं भैया फिर ई तऽ बात बीच में गीत सुना बैठ का हाँ लोहा हटू के ना, पीस लागल साया हमरा। काठ के सारी ये पी अपनी के चोली सी आईदा बाला जी बाला जी पानी के चोली सी आईदा पानी के चोली सी आईदा बाला पानी के चोली सी बाप जिंदगी में देखने छ पानी के चोली हाँ हाँ देखने छियै हाँ ठाड़ा जल्दी जाता टॉयलेट में ए चुप जा बचो मटकुरी ने है कधार जीजा हो ई जते कि ई जते ए, तार तू चुप ला चुप सर हम तो चुपले छिला ना टॉयलेटो भर देतै बैठल है फूलो के अखनी छलैया लागल पेट में गरम गरम दर्द करै छलैया आबो जतै लगतै तब ओ झाड़ा तब भी लगते तब भी जाते ना तभी कहाँ ताले हटे कैला हटतै रा कैला हटबै हम पहिले हम आयल छै छी, लाइन में ना करबै। ओ है लाइन में ना कोनो तू फेरो घुस जेब तैला नहीं जीजा हाँ। हाँ। अब पानी के चोली सी आई दे बलम जी पानी तू के नहीं बात बुझवा नहीं बुझवा ना हाँ? ना एको दिन लाज नहीं लगे हाँ ए तो अपना पहले लाज लगा ना हाँ बोल टॉयलेट जो कर ना। अच्छा रे तू ता जब वो अखने चौकी जा करे हट जब अखनी हट लग अरे देखबी रा देखबी तो ई बुझो देखबा पटक दिया पटक दिया करे तोड़ दिया पटका हाँ नहीं नहीं जीजा कई पौआ के चले आओ हैं? देखबी तो देखबी ईटी ईटा से कपार झाड़ि देबो हमर झाड़ बतुआ तऽ कथी हटा ना तो बात बुझ ना ए, अरे तोरा कथू बुझल ह तोरा तोड़ि देबो एक बेर हड्डी तोड़ि देबो ए छुएबे कर त छुएबे कर देखने हाथ छुआब नहि गे नहीं। My गे सुन, टॉयलेटो नहीं गो प्रेम से को ताला आ मारबौ एके लात की ना मारा ता तू देखबी रा गे my गे मजा गारा पीरा गेल तऽ जो घरे दीदी मजा छिप्पा लोटा गेलै। हंडी में आके दूगा जीजा लगे हाँ तोहर भाई के मारे है अकेला मारे छी ताला हटला अपना अपना बेर में कते लगलो भक भका के कही असरा में हे गेलै तभी तक कहे तो तोहर कथी बुझाए है नहीं होय गे my गे पेटो दुखा जोर से पानी के पानी पानी, पानी के चोली सिलाई पानी के चोली सी आई दा चली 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 हमरा ई बात समझ में नहीं एलो फूलो हाँ। कि ये ठाई टॉयलेट लो कोन भागवत कीर्तन होय है आई ये टॉयलेट है दीदी आए हमरा बड़ी जोर से टॉयलेट लागल नहीं जाय दई। भौजी, पेट में पानी के चोली वाला गीत सुनबै? पानी के चोली वाला गीत। हाय। देखियो, हम सब लाइन में छियै, पहिले फूलो के लगतै तऽ ओझारा फिरतै, खोंच तब मारतै, हम जेबै, तब ने तब जेबै। रूपचंद जेतै। खोच खोच। ताबत काल तक पानी के चोली सिलाई द बलम जी, पानी के चोली सिलाई द। तोरो दिमाग नहीं है हैं? एकटा बात कह त, उ भाई जे आयल छौ तब तू सब एना करै छी, ओकरा टॉयलेट लागल जाने दही। हां, टॉयलेट सबके लागल है, हमरो भाई के लागल छलै। तोरा लागल नहीं छौ अखनी, ओकरा लागल है। हमर भाई के तऽ लागल छलै ना। बात नहीं बुझलियै? नहीं बुझली। हमर सार आयल छलैया, बात नहीं बुझलियै? नहि। हमर सार जे आयल छलैया टॉयलेट ला छरपटा छलै, ई दुनू प्राणी जे छै ईर पर बैठल छलैया, नहीं से नहीं फिरा देलकैया। ठीके कहै छ, नहीं फिरा देल। ओ नहीं तखन तऽ जाय देलियै हम। तोरे काज से भेल छौ, बुझलियै? हमरा तऽ ई बात समझ में नहीं आबै छै, जब एक दूसर के झगड़ा छै तऽ मर मेहमान के कथी लए सानै छी अहाँ सब? हम नहीं सनै छियै, ई ओकरा डेंग पकड़ि के घीच के अपने छलैया बैठली। मर मेहमान एना होइ छै बुझला, कनिया घर में आबै छै ने मर मेहमान, तऽ ई होइ छै से नीक से मर मेहमान के कदर करबै, जे दुश्मनी नहि करबै, कतौ जाके बसतै। दीदी, नहि बुझै छौ? सुन ना दीदी। हाँ रे। तखनी तू हमरा बोतल जे देखने छल हाथ में, हाँ। उ पानी पिए वाला बोतल नहीं छले, उ छौरी सब के देख के कह देली उ पानी पिए वाला, उ गाड़ धोए वाला छले। गे my गे। पहिलका बात एकरा सुनू चलते। भौजी, कहै छी हम, हाँ। यदि वो घर पर नहीं रहते, ओकरे सार रहले, ससुर रहले, कि हम मारि के भगेबै, भाई, खाय ला नहीं थोड़ी देबै? होइ छै। गलती ओकर है पहिले, ताहि दुआरे ई सबक सिखावला कहने छी हमसब। कोन हैं? हमरा टॉयलेट कहियो लागल छै। गलती भेलै, दुनू प्राणी कान पकड़ के उठ बस करो। ये बीबी, माफी मांगियो, गलती करना चाहिए था, गलती भऽ गेल के आप नहीं। कान पकड़ा हुआ ना नहीं हम छोड़बा, कान पकड़ के नीचा ऊपर नीचा करा। कनी इज्जत से पकड़ती ना। ला जीजा, पेन ला चश्मा। हम वरना नहीं छी माना वाला, पहिले कान पकड़ के उठ बस करू। हौ जीजा। हैं? कान पकड़ के उठबैठ करबै छा, कोनो नीचा में कह देते तो सारी जियान भ जेते। धुर सार कर। My गे, ला, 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 ये ना जा। सुन ना फूलो, आप छोड़ ना, जे गलती भेलै आप छोड़ छोड़ दियौ। ना। मैं कहै छै तऽ छोड़ि दै छियौ, नहि तऽ एकरा हम नक भस्सा तोड़ि देतै गल फुल्ली के। छोड़ दही ना। ए दोसर के बात नहीं, पहले अपन सहोदर जे है, जे जे बहू करे है से से करे। बहु पोसा है तऽ हैं? करतै। तोरा नहीं छलुआ कह के डांटा के, तहू जाके बीच में अरार कर गेलियै। एकर नाम हौ, पीपी जीजा। नहि रे। ये सार घुसल छले टॉयलेट में। एकर नाम पीपी नहि, हाँ। बहु पद सुंघा हो। हे, हाँ। भऽ गेलै, गलती भऽ गेल, तू चुप रह ना। हे, आइ, हाँ। ये ना सुन, मर मेहमान आबै छै तऽ कनी नीक से रहियो, नहीं तऽ बेइज्जती करत जाके, कहतै कि दुनू भाई में मिलान नहीं है। ओकरा निकला दियो तब देखबै जे बाप से भेंट करे। हाँ, अच्छा, ठीक छै। तोरा नहीं मारल ही, हम आवाज नहीं सुनलियौ तऽ बुझि ले फेर। आबऽ दो ना घर में तब। तऽ रोते रह ना तऽ। ए भेलक कि नहि? मेहमान, चल ना हमर घरे चल, खाना बनेने छी, चल। दीदी, ताले कनी दीदियो घरे कनी खा ले छी, कहे माछ लेने छी। गे फुल्लो, चल ना तू। तू जो ना, हम आबै छी। तू जेबा जीजा? नहीं नहीं नहीं, जो ना तू, हम तऽ तोरा तऽ- गाँवा है। तोरा खावे ला नहीं देता, हमरा मालूम है। यौ बुआ, चलू ना जेबै अहाँ तऽ। नहीं नहीं, जाओ। हेतै। पूछे देली बड़ भारी बात, चलू।